नहि जेबै? आउ ने, चलू ने, मिलने जायके छै। ए, बाजि लेली गहूँ? हाँ, बाजल छै। ओहि रूमे में तऽ राखि देने छी, निकालू ने। ये अहूँ सुता वाला रूम में गहूँ झाड़ी छियै? सुखा के काल्हि धो देने छली तऽ। तऽ हमरा के नहि उठत। चलू आउ, हमही लै छी, आउ। चलू ने तऽ। चलू। क्यों नहीं अंगना में बंद कर दो। चलू ने, कैसे दूर तक मिल चली से देखनिए। हाँ, चलै छै, तब तऽ हमरा उ हल्ला करै छलै। ये चलू। चल होती। रे सभे जे है से ढक ही कऽ देने। एक रत्ती दोसर जगह चलबै छी मशीन तऽ नहि होक ढक। आ एक तऽ एहि मिल में जेना बज्जर खसि पड़ल है, एको कोइ जे अइतियै ये धान गहूम कुटाबऽ पिसाबऽ से नहि बुझाइ। कहियो बेचे लेबै हम कहैत रहै छी तऽ बुढ़वा के तऽ बाते नहि सुनलक। चलू ये हबे करे। हाँ, है तऽ मिल में, चलू ने प्रेम के पास। ये सुनू ना, जा मिल बंदे हब? हाँ, मिल बंदे है। अथी पिसान छलै। तऽ पिसान छला? हाँ। कथी? गहूम। तऽ लाइन में धऽ दियौ ने। लाइन में की, लाइने में है एकोटा तऽ तऽ पिसान। लाइन में धऽ दियौ, लाइन अथी तब ओकरा पीस देबै। अब पीस दियौ ने, अखनी चलाउ ने मिल। ए, तऽ पीस दियौ ने तऽ कथी बेगर अथिये के चलै छै कि लाइन से चलै छै? लाइन नहीं है। लाइन नहीं है। कहलियै ने लाइन अथी तब पीसब, लाइन में धऽ दियौ। तऽ एक ये चीज हम कहै छी उ लाइन में कही, अब बिगड़ल छो? नहि बिगड़ल। लागै छौ तै ने जंग तंग लागल छौ। ए, अहाँके ओहि टोला में घर है ना? हाँ। भदैया भैया के परिवार छियै, भदैया के बहिन छियै? हाँ। ए, ये मत भाभी। भदैया भैया के घर वाली है? हाँ, हाँ। भौजी, गोर लगे छियै। नीके रहू। पहिले हमरा गहूम पीस दू। आ ये भौजी, हम तऽ अहूँ के पीस देब। हमरा नहीं पीसाय के, हमरा गहूमे के पीसबऽ के आ। आ ये भौजी, बियाह में बड़ कारी रहियै, आब जे है से गोर लगे छी। विदेशिया क्रीम लगाबै छी ने, ओहि से दुआरे। तऽ भदैया भैया धिये पुता सब विदेश में रहैया। अहूँ लगाउ ने, अहूँ गोर भऽ जाय। आइ गे छौरी, तऽ तू कारी के कारिये छी। हाँ, पहिले से सुंदर नहीं छी। हाँ। जे पहिले से हमरा छुछुनर भऽ गेलै हँ। ई देसी क्रीम लगाबै छै। हाँ। आ यहाँ विदेशी। हाँ। हाँ, तऽ भदैया के देखै छी ने, बाप के देखै छी आइ गे। तोर बाबू कुटिया पर रहै छौ? कुटिया पर। हाँ। हाँ, तऽ कथी? कथी? कुटिया पर रहै छौ बाबू। कखन? तोर बियाह भेल आ बुढ़बा कुट्टी पकड़लकौ। हाँ। आ या आये भौजी, कनिको ने दया लगैया? कथी के? जे ससुर के कुट्टी पर रखने छियै। अब ससुर जाय चाहते कुटी पर तऽ ओकरा पकड़ के घर में लबी तऽ हेतै? नहीं। जतऽ जाइके मोन हेतै तऽ जा। बुढ़बा दुखे है कुट्टी पर, लेकिन अब बजित रहै छी। कते आदमी कहलक गाँव के। तऽ हम झाइ झगड़ा कऽ के ओकरा बिल गेलियै। तऽ ओकरा कहै छी आबै ले, नहि आबै छै तऽ कथी करबै हमरा? अही सब तुम्हारे नाम कहैत रहिए कि मारे खाए उ लगी न दे बरु बसिया भात सब ये देखलियै यहाँ खाय ला। बर्बाद के पद आबै छी जे काम करबाबै ए, छी से बात कामे के नहि। कहे लोग पदायलक। है, पीसू आ गहूम। अभी न पिसा तू के बुआ, पंचायत कोई आती तब होती कि ये कोई में मान लो 5 रुपया कमाए ना। आ अपन नहीं आतो तब? नहीं आती तो नहीं पिसाई। तऽ ई बोले ने नहीं पीस देब। हाँ, तो जाओ ना। हाँ, तो अरे, चल। जाओ। तो ए, कथी? पिसा लेबे कत पिसाबे? अब है मिल कत? ए। ना गहूम में घुन लाग गेलू तो फेन कथी लगी धैले धैले? नहीं मिलल। नहीं मिला। हाँ। ये नहीं। ये तऽ या गाँव में लऽ जाके इहे आ मान लो मिल है। देखै एक छियै ने केहन कचरा आ पेटी। सुन ना, एक एगो तोरे पीस दियो, 5 रुपया कमाएम ना, 15 रुपया के बिले उठ जाए। 50 रुपया लऽ लिअ। से ना न जे बुआ के 5 10 कोई आतू तो पिसबू ना तो धैले रहतो आ ना तो लजो। है, ओ ना कथी ला बोली थी? है, त केना के के बोलू? मिल वाला छै तऽ धनी के प्लास्टर बुझाइ छै। लगा लू बोली में। ए, प्लास्टर लगा के बोला ने। ये भौजी, हम की कहै छी, ओकरा बजा के ना ना गहूम जे कहल के पिसेबै या तऽ दुइ कोइ भए जेबै। जाओ ना, जकरा बजा के लेब तऽ दुइ गो के भए जेतै। दू कोई या तीन कोई से ना होती, कम से कम 1 कुंटल ना होती तो हम पिसबी कैला? हो आ समय तू सब 1 पसेरी 1.5 पसेरी लऽ के आबै छै। एक 1.5 पसरी है। हाँ। कते है? 20 किलो, 15-20 किलो है। हे, अनजोखले खाइ छै। हम जो खले नहीं। ना जब 2 पसेरी हौ। नहीं, सुनू, पीस देबै? पीस देब, लेकिन पाँच सात कोई के होती तब। 10 दिन में। आ 10 दिन में हो, चाहे 15 दिन में हो, चाहे 2 घंटा में हो। अकेले छै गाँव में, आकत किसी मिलो दे आग्रह छै। हे, ओना नहीं करो, हमरा जे है से मिलो दिमाग खराब कोना बुझाय मुँह कान से मुँह मिल के मुट्ठी अट्टा। हे, हमरा मुंह पर जाइ छी। देखू ये ने ने आटा में कथी इहे सब धरै छियै। नहीं, अहाँ के मखमल लगा दै छी। तऽ मखमल नहि तऽ न मिल एहन में न रहते केन गोसाई घर में रह जाए। गहूम में कथी बालो में से दै छी के? ए ओहन बात हमरा मिल के जे बदनाम करी तऽ ठीक न होई। बच्चे अहाँ लग के एकरा मिल पके कछ कछ हाँ, भौजी। कथी डुप्लीकेट रहते आटा पीसे छियै। ए आटा तऽ कथी गहूम में रहे डुप्लीकेट। बेसी बुधियार नहीं बनू। आहू बेसी बुधियार नहीं बनू। ये पेट में एकटा बात कह तऽ तू हमरा झगड़ा करै लेल छ। जे झगड़ा तोहर भौजाई करू जो हम केला करबो। ए, सुनू अस्मिता, हम नहीं पीसे एकरा में बरु दोसर ठीम तऽ हमहूँ नहीं पीसब, अहाँ के दोसरी जगह जाउ। हे, हे, हे। ओहन अगर आयल न रहू हमरा लग। ये, ये। ए, आ बड़ी सोच बुझाइया ये भौजी मिल वाला तऽ मिले बना बन कर रह सारा अथी ने जमा। ए तऽ हम कहाँ थ्रेसर वाला बनै छी? थ्रेसर वाला रहै ने तऽ ओहो कनि फटफटैती तऽ नीक ए, रहै। अहाँ जे हम ट्रैक्टर तऽ बेसी अहाँ फटफटाइ छी ट्रैक्टर जकाँ। भट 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 बजै केटा छी। मिल है केटा मिल है देखऽ दिए ना कते के बड़ी कस्टमर के आयल है तऽ पीस देबै। ए, हटू ना। ए, ओ हमरे राहु ना। हाथ के संभाल के राख। हे, अहाँ काम कर दो फीता उतरा रही ओना गला गला छी। एक दिन मिलो उतर जतो। हाँ, तू मैं एकटा बात कह, तू सनकल नाच करै छ कथी ले? हे गे, तू एगो बात कर तू केना सनकल जका करै छ? हम सनकल नाच कर छी। हे छोरी, दांत तात नहीं देखो। दांत तात नहीं देखो। भरि मुंह में खाली दांते देखाइ छौ। हां, एकरा कथी भरि मुंह में? हम्म। लो है। ए, देखो यहाँ। कथी देखबै? हाँ, हे, हाथ से संभाल के राखू। अरे, हे कथी? रे या। असगरुआ छियै रे। आ, बाबू छा। हाँ। हो, देखो तो ये भदैया भैया के परिवार या अगर बहिन केना करी है? केना करिया? तोरा है चूना करिया, तू नहि बुझै है छा। मिल राखले छी की की? मिले छियै तऽ आओर कथी? ये लफा बेटा तऽ मिल में नहीं राखो। देखो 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 बाबू। हे रे तोरा एक से दिन कहना छियौ, तू कोनो बिजनेस करै छी या कि हमर टका बुड़बै छी? हम से लाख टका लगा कऽ पूंजी तू हमरा घर बेचबही रे। तऽ केना नहीं बेचाते? जखने गहूम जे कस्टमर के घुमा देते बिकेबे करते, घर कथी जमीनो बिक जाए। हाँ। हे रौ ग्राहक आबै छै कनी प्यार से बाजन रे। प्यार से कथी तोरा हम रहियो कहि दे। हे रे कलेजा की की देखबै? तोरा रहियो हम कहने मिल मिल को अथी कदा हमरा। आय हम रहियो तोरा कहि कि हमरा कोनो होलसेलर दुकान खोल दा तो तू मिल के खोल देलो कंपनी। खाती मोन नहीं लागे छ बेटा के, बुझला ना? ए 5-6 टोल में मिल नहीं छलै, लोक के सखरा जा नहीं पड़ै काका छलै। सुन, मिल नहीं छै तऽ अबै छै तऽ पीस देबऽ के चाही ने। आ लागै छै लांग लांग बतियाइ छै देखो अल्टर देखो सल्टर। हो बाबू देखो, हेलो, दू बाप। सुना ना, दू पसेरी है, एके कोई के पीस दिए। केकरो 5 मन हेतै तब लागतै तब तू पिसबी। तू हाँ। हीरो भए गेलही छै। ए, अगर हीरो के खर्चा हेतै हमर तोहर काम छौ से नहि किया हे, करबी? मिला तो अपन मिल कुछ हम गोर लगो छौ आज के बाद हमरा मिल सबे हम बेच लेबो, हम न करबो जा, हम पकड़ के अरे तोरा बाप बाबू तऽ बिकतै ही। बिकतै नहि तऽ कह तऽ लेबर जे करै छै। लेबर राखि लौ तऽ मिल चलबऽ के ही तऽ। हाँ। आ एने ने पीस देतै बेटा, गहूम। बेटा के सनकी पकड़ लेना छ। कनिया कोइ नहि भेटै छै, की कहब, अपना सकै नहि छियै आब, ठाढ़ा भेल भेल ठाढ़ा पीटी। तऽ काम चढ़ाबऽ बेटा तऽ केना ने? के छै बड़ ठमिया देलही रे? बड़ भारी छलै बाबा गो। कथी छियौ? आ गहूम छियै जौन आब छियै। कथी? हाँ। दूटा बोटा एलै तऽ ओ सांटिर भी देखा कऽ भागि गेलै। कहै छलै दुइयोटा मे नहि पिसबै, 7 गो हेतै तब पिसबै। से कहलकै। हाँ, से एक कहलकै। मन आती तऽ पिसतै, पूरा गांव के बजा के लाबऽ हाँ। पड़तै ओहिके लागि। 5 गोरा काम करता था। हेलो फ्रेंड्स, अगर आप ऐसा वीडियो देखना चाहते हैं तो हम लोग डेली ऐसा वीडियोस लेके आएंगे, तो आप ऐसा वीडियोस देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, और कमेंट करें कमेंट करें और खूब सारा शेयर करें, खूब सारा शेयर करें, बेल आइकन दबा दें।